नमस्कार, अपन न्यूज में स्वागत अछि। शुरू करी हेडलाइन से। प्रधानमंत्री आ राजपा शीर्ष नेता सब बीच भेंटघाट। 7 दिन भीतर संविधान संशोधन प्रक्रिया अगाडि बढ़ेबाक प्रधानमंत्री के आश्वासन। सामाजिक विकृति के रूप में रहल दहेज प्रथा अंत कर सप्तरी में 10 दिनक अभियान शुरू। राजविराज में रैली निकालल गेल। अफ्रीकी देश में बेचऽ लागल 13 नेपाली लड़की के भारत से उद्धार कयल गेल। दोषी के कार्रवाई कर मांग। आइ क्रिसमस, क्रिश्चियन धर्मावलंबी सबसे विभिन्न कार्यक्रम के मनाओल गेल। आ भारत में भेल साउथ एशियन क्यूसिन कान कराते प्रतियोगिता चैंपियन बन सफल नेपाली खेलाड़ी के प्रदेश नंबर 2 सरकार से सम्मान। अब समाचार विस्तार से। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली मधेस केन्द्रित दलक माग सम्बोधन करबाक लेल 7 दिन भीतर प्रक्रिया अगाडि बढ़ेबाक प्रतिबद्धता व्यक्त कयलनि अछि। राष्ट्रिय जनता पार्टी नेतृत्व संग आइ भिनसर सरकारी निवास बालुवाटार में परामर्श करैत प्रधानमंत्री ओली संविधान संशोधन करबाक लगायत के माग के विषय जल्दी समाधान कऽ के अगाडि बढ़ सरकार तैयार रहल धारणा रखलनि अछि। राष्ट्रिय जनता पार्टी नेपालक नेतृत्व संग के भेंट में प्रधानमंत्री ओली माग जल्दी पूरा कऽ के आगा बढ़ैत तैयार रहल बतौने प्रधानमंत्री के राजनीतिक सल्लाहकार विष्णु रिमाल जानकारी देलनि अछि। प्रयत्न गर्नुभयो र भोलिका दिनमा पनि सँगै कसरी काम गर्ने भन्ने बारेमा अझ गम्भीरतापूर्वक छलफल गर्ने निर्णय गर्ने। हामीले जम्मै विषयमा सबै कुराहरू, संविधानका संशोधनका कुराहरू होलान्, अरू विषयहरू, राजनीतिक विषयहरू छन्, सबै विषयमा चाहिँ दुवै पक्ष बसेर छलफल गर्दै सकारात्मक ढङ्गले अगाडि जाने। सबै थोक विषयमा छलफल गर्न तयार छ। सरकार त समस्या हल गर्नै बसेको हो। सरकारले समस्या हल गर्छ, अगाडि बढेर जान्छ। आजको उहाँहरू खास माग थियो आज। अनि पहिलेकै कुराहरू छलफल भइरहेको छ। पहिलेकै छलफलको विषय हुने त्यही त जम्मै। अरू त नयाँ कुरा के छ? पेश हुन्छ। चाँडोभन्दा चाँडो हामी छलफल गर्छौँ, अगाडि जान्छौँ, जम्मै कुरा समस्या हल हुन्छ। संविधान संशोधनक माग सम्बोधन के तैयारी करल प्रधानमंत्री ओली राष्ट्रिय जनता पार्टी नेपालक नेतृत्व संग 1 हप्ता के समय सेहो माग केलक अछि। 1 हप्ता भीतर अपना सबके माग सम्बोधन के लेल आवश्यक तैयारी कर प्रधानमंत्री समय मगने राष्ट्रिय जनता पार्टीक संयोजक राजेन्द्र महतो जानकारी देलनि। परामर्श में राजपाक नेता सब सहमति अनुसार संविधान संशोधन नहीं किने, प्रतिनिधि सभा में निर्वाचित सांसद रेशमलाल चौधरी के शपथ खुएबाक व्यवस्था नहीं किने तथा विभिन्न राजनीतिक आंदोलन में पड़ि जेल चलान भेल आ अनावश्यक मुद्दा लगाओल गेल सबके मुद्दा फिर्ता नहीं किने कहैत प्रधानमंत्री ओली प्रति असंतुष्टि जनौने छल। 1 हप्ता भीतर सेहो अपना सभक माग सम्बोधन करबाक तैयारी नहीं भेला पर सरकार के देने समर्थन फिर्ता लेबाक चेतावनी सेहो राजपाक नेता लोकनि देलक अछि। कुरा राख्यौँ र यी समस्याहरूको समाधान निकास को सन्दर्भमा सरकारको धारणा कहिले हुन्छ, के हुन्छ, कसरी हुन्छ, यस सन्दर्भमा हामीले जान्न खोजेका थियौँ। प्रधानमन्त्रीजीले 7 दिनको समय माग्नु भएको छ। यो सन्दर्भमा ठोस रूपमा सरकारको धारणा चाहिँ र के कसरी गर्न सकिन्छ 7 दिनभित्र हामी चाहिँ यसको जवाब हामी दिन्छौँ भनेर भन्नुभएको छ। र 7 दिनमा हामी प्रधानमन्त्रीको जवाब हामी हेर्छौँ। सबै विषयमा 7 दिनमा चाहिँ उहाँ सल्लाह गरेर बताउनुहुन्छ, साथीहरूसँग सल्लाह गर्नुहुन्छ। त्यही भन्नुभयो, हामी राय सल्लाह गर्छौँ। तपाईँहरूको जुन जति समस्याहरू छन् यो सबै समस्या समाधान सन्दर्भमा राय सल्लाह गर्छु र 7 दिनमा तपाईँहरूलाई ठोस रूपमा यो समस्या बताउँछु। सरकार त जहिले पनि समर्थन रहिरहोस् भनेर पनि चाहन्छ, तर सित्तैमा त के समर्थन हुन्छ, कहिलेसम्म हुन्छ? त्यसैले हामीले त्यो कुरा पनि भन्यौँ, हामी त समर्थन गरेकै हो नि त, तर सरकारले खोइ गरेको त? सरकारले गर्नुपर्ने काम 2/3 सरकार हो, अनि सरकार चाहिँ कानमा तेल हालेर बस्ने। परामर्श में राजपा अध्यक्ष मण्डलक संयोजक राजेन्द्र महतो, सदस्य लोकैन महन्त ठाकुर, महेन्द्र राय यादव, शरद सिंह भण्डारी, अनिल झा आ राजकिशोर यादव सहभागी छलथि। प्रधानमंत्री संग करीब 2 घंटा परामर्श चलल छल। एहिसँ पहिने राजपा अपना सभक माग सम्बोधन नहि केला पर छठि के बाद सरकार के देने समर्थन फिर्ता लऽ कऽ आंदोलन में उतरब चेतावनी दैत आबि रहल छल। छठि के बाद आंदोलन करबाक कहैत आयल राजपा पछिलका समय प्रधानमंत्री संग अंतिम बेर परामर्श कऽ समर्थन फिर्ता आ आंदोलन के विषय में निर्णय लेबाक बताबि रहल छल। यह रणनीति अनुसार राजपाक शीर्ष नेता लोकनि आइ प्रधानमंत्री केपी शर्मा ओली संग भेंटवार्ता कयलनि अछि। नेपाल जेसिस वर्ष 2019 के अध्यक्ष में महेश पौडेल निर्वाचित भेल अछि। जनकपुर में सम्पन्न 45हम राष्ट्रिय महाधिवेशन से प्रतिद्वंदी सुदीप राज भण्डारी के पराजित करैत इटहरी जेसिस के पौडेल विजयी भेल अछि। कार्यकारिणी उपाध्यक्ष में रविन पोखरेल, श्याम सुन्दर पौडेल, रमेश चन्द्र भूषाल आ उमेश ढकाल विजय भेलनि अछि। राष्ट्रिय उपाध्यक्ष पद में मोहनलाल डांगी, रुक्मिणी सिगदेल, लालमणि भण्डारी, भोजराज चापागाई, इनु थापा, सुमन कृष्ण श्रेष्ठ, हरिकुमार शर्मा, कमल भण्डारी, गोकुल सापकोटा, कृष्ण प्रसाद अर्याल आ दिनेश बोहरा विजय भेल अछि। शनिदिन से जनकपुर में शुरू भेल राष्ट्रिय महाधिवेशन में 17 पद के लेल 31 गोटे उम्मेदवारी देने छल। नवनियुक्त अध्यक्ष पौडेल लाखों युवा सभक मन मस्तिष्क में रहल आ समाज परिवर्तन के लेल नया आ विशिष्ट कार्ययोजना संग आगा बढ़बाक बतौलनि अछि। विजय भेल 17 गोटे में एकोटा मधेसी नहि अछि। तराई मधेश में सामाजिक विकृति के रूप में जेर गाड़ने दहेज प्रथा अंत कर सप्तरी में 10 दिन के अभियान शुरू कयल गेल अछि। अभियान अंतर्गत आइ राजविराज में इस्लामी संघ नेपाल के नेतृत्व में जनचेतना रैली निकालल गेल अछि। शिव मंदिर प्रांगण से निकलल महिला, बाल बालिका आ पुरुष सहभागी रैली नगर क्षेत्र परिक्रमा कऽ कोण सभा में परिणत भेल छल। सभा में इस्लामी संघ नेपाल सप्तरी के अध्यक्ष मोहम्मद कली मुज्जा खां सर्वसाधारण के दहेज विरुद्ध चेतना विस्तार करबाक लक्ष्य सहित अभियान शुरू केने बतौलनि अछि। बिस्तारै बिस्तारै यसलाई कम गर्नुपर्छ। बिस्तारै बिस्तारै कम गर्नका लागि जसको छोरी छ उसले त दिनै पर्छ। छोरीको बिहे गर्नका लागि समयमा उसको बिहे भएन भने, दाइजो नदिएर समयमा बिहे भएन भने अलि नराम्रो पनि असर पर्न सक्छ। तर यसलाई कम गर्नका लागि केटा पक्ष जो छ, केटा पक्षले नलिउँ भनेर प्रयास गरेमा यो रोग बिस्तारै बिस्तारै कम हुन जान्छ। तहिना सहभागी सब ई अभियान सप्तरी के हरेक स्थानीय तह धरि चलेबाक बतौने छल। ओ सब दहेज आ समाजक दहेज प्रथा आ समाजक विकास में बाधक दहेज प्रथा समाजक विकास में बाधक रहल सेहो धारणा रखने छलनि। समाजको एउटा धेरै ठुलो कलङ्क हो यो, समाजलाई कलङ्कित गर्ने यो प्रथा हो। यस प्रथा समाजका छोरीहरूलाई प्रताडित हुने, छोरीहरूलाई समाजमा चाहिँ अपहेलित हुने चाहिँ बाध्य हुनुपर्छ। यो सामाजिक विकास र शिक्षाको लागि सबभन्दा ठुलो बाधकको रूपमा हाम्रो यो दाइजो प्रथा छ। जबसम्म यो दाइजो प्रथा अन्त हुँदैन तबसम्म समाजको चाहिँ विकास हुँदैन। दहेज प्रथा समाजक विकास में बाधक रहत अछि कहैत ओ सब दहेज तथा आओर सामाजिक विकृति विरुद्धक नारा अंकित प्ले कार्ड बोकि कऽ सहभागी भेल सब दहेज प्रथा विरुद्ध नाराबाजी केने छल। भारत से अफ्रीकी देश में बेचऽ लागल 13 गोटे नेपाली लड़की के उद्धार कऽ काठमांडू आनल गेल अछि। भारत में रहल नेपाली जनसंपर्क समिति अहमदाबाद, बेंगलोर लगायत के स्थान से बेचऽ लागल 13 नेपाली लड़की के उद्धार कऽ काठमांडू अनलक अछि। भारत स्थित नेपाली दूतावास आ भारतक गृह मंत्रालय संगे के सहयोग में ओकरा सबके उद्धार कऽ काठमांडू पहुंचाओल गेल। अपना सब सफल भेल समिति के अध्यक्ष बालकृष्ण पांडे त्रिभुवन अंतर्राष्ट्रीय विमानस्थल में संचारकर्मी सबके बतौलनि। समिति पछिलका एक महीना में मात्रै भारत के विभिन्न स्थान से अफ्रीकी देश में बेचऽ लागल 91 लड़की के उद्धार कयल गेल दावी समेत केलक अछि। पुलिसको स्ट्याम्प, पराष्ट्रको कागज, दिल्लीबाट हामी त्यसलाई कन्ट्रोल गर्न कोसिस गरिसकेपछि हिजो मात्रै मैले अहमदाबादको क्राइम ब्रान्चबाट 5जना बहिनीहरूलाई उनीहरूलाई अफ्रिका डान्स बारको रूपमा प्रयोग गर्न लैजाने घरका मान्छेहरूलाई रेस्क्यु गरेर लिएर आयौँ। बेङ्गलोरबाट 35जना लिएर आयौँ। यसरी गाजियाबादबाट 40जना लिएर आयौँ। जिबी रोडबाटै त्यहाँ भएका 3जना लिएर आयौँ। यसै गरी यो महिनाभित्र मैले 91जना चेलीहरूलाई उद्धार गरेर यहाँ लिएर आएका छौँ। नेपाल एम्बेसी, एम्बेसीको भारतको गृह मन्त्रालय सबैसँग कुरा गरेर हामी के भन्यौँ भने यी बहिनीहरू दोषी होइनन्, यी बहिनीहरूको कसुर छैन, यिनीहरूको दोष होइन, एजेन्टहरूले गरेका हुन्। एजेन्ट सबै सबै ठाउँमा गाजियाबादबाट 5जना, बेङ्गलोरबाट 4जना र अहमदाबादमा 4जना एजेन्टहरू चुपिएका छन्। डुप्लिकेट स्याम्पलका कागजहरू छुपिएका छन्। तसर्थ ती सबैलाई कारवाहीको प्रक्रिया गरेपछि यी भिक्टिम बहिनीहरूको पर्सनल लाइफको लागि पनि मिडियामा नजाने बहिनीहरूको आग्रह भएकोले तपाईँहरूलाई नाम ओहि लड़की सबके उद्धार करबाक क्रम में दलाल सब संग से नकली कागज पत्र सेहो बरामद कयल गेल कहैत अध्यक्ष पांडे नेपाल सरकार संग ओकरा सबके कड़ा कार्यवाही करऽ सेहो मांग केलनि। नकली कागज पत्र बना कऽ ओ सब लड़की सबके अफ्रीकाक डांस बार में काज लगा देबाक प्रलोभन में बेचऽ लागल सेहो बतौले अछि। समिति उद्धार कऽ काठमाडौँ अनने लड़की सबके व्यवस्थापन कर सरकार संग आग्रह समेत केलक अछि। समिति के अध्यक्ष पाण्डे उद्धार कयल गेल लड़की सबक शिक्षा, बसोबास लगायत के व्यवस्था कर सरकार के आग्रह समेत करबाक बतौले अछि। नेपाली लड़की सबके बेचबिखन काज में संलग्न दलाल सब ऊपर कार्रवाई प्रक्रिया अगाडि बढ़ाब पुलिस में निवेदन देबाक अध्यक्ष पाण्डे के तैयारी अछि। एजेन्टहरूले डुप्लिकेट पुलिसको स्ट्याम्प, पराष्ट्रको कागज, उनलाई पढ्ने व्यवस्थाको पनि हामी एउटा संस्थासँग कुरो गरेका छौँ। कसैले पुनर्वासको चाहन्छन्, उनलाई जे जे हामी सक्छौँ म्याक्सिमम् उनीहरूको लागि व्यवस्थापन गर्ने प्रयास गर्छौँ र फेरि आग्रह गर्न चाहन्छौँ। अब त्यो जुन भारतबाट बिगबिगी हुँदै जुन दुःख पाएका हाम्रा चेलीबहिनीहरू छन् तिनीहरूलाई म्याक्सिमम् कसरी उनीहरूलाई हामी व्यवस्थापन गर्न सकिन्छ र त्यसबारेमा राज्यसँग पनि हामी कुरा राख्छौँ। समिति या घटना में संलग्न दोषी पर कार्यवाही करबाक आ लड़की सबके व्यवस्थापनक लेल सरकार संग सेहो बात रखबाक जनौलक अछि। आइ डिसेम्बर 25 तारीख अर्थात क्रिसमस क्रिश्चियन धर्मावलम्बी लोकनि जीसस क्राइस्ट के जन्मदिन के रूप में ई पाबनि मनबैत अछि। नेपाल में सेहो जीसस के जन्मदिन मनाओल गेल अछि। रिपोर्ट। मंगल दिन विश्वभरि विविध कार्यक्रम क क्रिसमस मनाओल गेल छै। क्रिश्चियन धर्मक अनुयायी सब जीसस क्राइस्ट के जन्मोत्सव के रूप में क्रिसमस मनबैत आयल छै। 2000 वर्ष पहिने जेरूशलेम के बेथलेहम में कन्या मारियम के कोख से जीसस के जन्म भेल छल। ओना त 25 दिसंबर में जीसस के जन्म भेल कहि क अनुमान मात्र कयल गेल छै। जीसस क्राइस्ट के ईसा मसीह आ यीशु के नाम से सेहो चिन्हल जाइ छै। परमेश्वरक पुत्र यीशु ख्रिस्ट मानव के पाप से बचेबाक लेल एहि संसार में आयल बताओल जाइ छै। मानव के पाप से छुटकारा दियाब पवित्र बलिदान के आवश्यकता रहल समय परमेश्वर अपने पुत्र के मानव के रूप में एहि संसार में भेजने विश्वास छै। हम सब जीसस क्राइस्ट के, यीशु ख्रिस्ट के हम सब जन्मोत्सव मनबै छियै, जकरा क्रिसमस कहै है। ई दुनिया जब पाप में पड़ल रहे, अपराध में पड़ल रहे, एकरा से कोनो होप नहीं रहे, तो ई होप देबऽके लागि यानी कि मनुष्य के जे सबसे बड़ा समस्या रहे पाप, पाप के इलाज कथी नहीं रहे, तो पाप के प्रायश्चित करऽके लागि जीसस क्राइस्ट आयल रहे और क्रूस पर बलिदान भेलै। ओ सबसे बड़का महान बलिदान रहे, मरि के जिंदा भेलै। तो ओतेक बड़का महान मसीहा के से हमसब जन्मोत्सव मनबै छियै। उहाँको पछि पछि लागु तर सबै मान्छे क्रिस्चियन होस् मेरो चाहना छैन, म स्पष्ट भन्छु। तर सबै मानिस साँचो रूपमा येशू ख्रिस्टलाई पछ्याओस् मेरो चाहना त्यो हो। साँचो रूपमा येशू ख्रिस्टलाई मानोस् मेरो चाहना त्यो हो। र साँचो रूपमा येशू ख्रिस्टको शान्ति सम्पूर्ण मानिसहरूमा आओस्, किनकि बाइबलमा लेखिएको छ, लुकाको पुस्तकमा स्पष्टसँग लेखिएको छ 14 पदमा, सर्वोच्चमा परमेश्वरको महिमा। सत्य के प्रचार में लागल जीसस के काज देख कऽ ओहि समयक धर्मगुरु आ शासक सब अपन पाप कर्म झाँपतोप कर जीसस के क्रॉस में लटका कऽ हत्या कऽ देने छल। हुनका सँ मानव समुदायक लेल पहुँचाओल गेल योगदानक याद में ईस्वी संवत चलाओल गेल सेहो विश्वास कयल जाइ छै। क्रिसमस के दिन क्रिश्चियन धर्मावलम्बी सब घर के सजबैत अछि। एकर संगहि चर्च में विशेष समारोह के आयोजन करै छै। तहिना अंगना सहितक स्थान में क्रिसमस ट्री लगाओल जाइ छै। एहि पाबनि में सांता क्लॉजक रूप में आयल व्यक्ति बाल बालिका के उपचार कऽ दै छै। क्रिसमस क्रिश्चियन धर्मावलम्बी सभक महत्वपूर्ण पाबनि छै। क्रिसमस क्रिश्चियन सभक पाबनि भेलो पर गैर क्रिश्चियन सब सेहो हुनक सभक खुशी में साथ दैत आयल छै। अखन क्रिसमस पाबनि संसारक करीब 4 बिलियन लोक मनबैत आयल अनुमान कयल जाइ छै। क्रिश्चियन धर्मक कोनो परंपरा नहि भेल देश सब में सेहो क्रिसमस मनावला के संख्या सेहो बढ़ैत गेल छै। इंटरनेटक अधिक से अधिक प्रयोग तथा संचारक सुविधा से सेहो देखा सीखी कऽ कऽ नेपाल सहितक आओर देश में क्रिसमस मनावला के संख्या बढ़ैत गेल छै। ईसाई धर्मावलम्बी सब क्रिसमस पाबनि मनौलक अछि। एहि संदर्भ में सर्वसाधारण सबके पूछने छलहुँ क्रिसमस के महत्व की छैक, अहाँके बात जहिना तहिना। मान्छेहरू आफ्नै मोज मजामा जिरहेछ, अब मोज मजामा आफ्नो जीवन गराछ, कसैलाई अब ढाँट्यो लुट्यो ठग्यो होइन, यो संसारको कुराहरू हो। तर हाम्रो येशू ख्रिस्टले के भन्छ कि जति पनि पापीहरू छ नि सब म कहाँ हो, संसार पुरै पापले भरेको छ येशू ख्रिस्ट एक मात्र परमेश्वर हुनुहुन्छ जसले उद्धार मुक्ति दिनुहुन्छ, यो बाहेक अरू कोही छैन। सारा संसारले चाहिँ यो क्रिसमस मनाउने गर्छन्, किनभने यो चाहिँ एउटा मुक्तिदाताको जन्मको दिन भएको कारणले गर्दा संसारमा हरेक मानिसहरू खुसी छन्। त्यस कारणले गर्दा चाहिँ हामी क्रिसमस मनाउँछौँ, यो जन्मोत्सव मनाउँछौँ एकअर्कालाई शुभकामना दिनको निम्ति कि आजकै दिनमा प्रभु येशू हाम्रो निम्ति आउनुभयो अनि बालक बनेर आउनुभयो संसारमा, यसरी यो संसारका पापहरू उठाउनको निम्ति र हामी सबैलाई उद्धार गर्नको निम्ति आउनुभएको खुसीमा चाहिँ हामीले चाहिँ एकअर्कालाई उत्साह बाँड्नको लागि, एकअर्कासँग आफ्नो शुभकामना व्यक्त गर्नको लागि हामीले क्रिसमस मनाउने गर्छौँ। प्रभु यीशुको जन्मदिनको उपलक्ष्यमा आजको दिन 25 डिसेम्बरको दिन क्रिसमस डेरा मनाउने गर्दछन्। यो परमेश्वर यीशु भन्न त्यो अब्राहमको पुत्र हैन, त्यसको जन्मदिनको उपलक्ष्यमा यो क्रिसमस डे मनाउने गर्दछ हैन। र हामी सब क्रिस्चियन धर्म र अरू चाहिँ मनाउने अरू धर्मको वाला पनि आएर यहाँ मनाउन सक्छ, सबलाई आमन्त्रित छ। मतलब संसारमे जे बुराइ भेल छलै ओहिके लागि यीशु आयल छलै, ओहिके मतलब सब सोल्यूशन करैके लागि ओ जाहि दिन जन्म लेलकै ओहि जन्मदिनके लेल अपना सब ई क्रिसमस डे मनावल करै छियै। अपन न्यूज में किछु देर व्यावसायिक विश्राम, विश्रामक बाद कर्मचारी समायोजन अध्यादेश के विरोध जारी, स्थानीय तह के कर्मचारी सब आइ काठमांडू में प्रदर्शन केलक। इंडोनेशिया में सुनामी से मृतक के संख्या 373 पहुंचल, करीब 1400 गोटे घायल। अब भारत में भेल साउथ एशियन क्योकुशिन कान कराते प्रतियोगिता चैंपियन बनल सफल नेपाली खिलाड़ी के प्रदेश नंबर 2 सरकार से सम्मान। पुनः स्वागत है अपन न्यूज में। अब बाँकी समाचार। विद्युत चुहावट नियंत्रण टोली चेक जांच कर घर में आयल लगले सप्तरी के राजगढ़ गाउँपालिका वार्ड नंबर 2 बनेनिया एक महिला के मृत्यु भेल अछि। नेपाल विद्युत प्राधिकरण वितरण केन्द्र राजविराज के कर्मचारी तथा पुलिस के संयुक्त टोली विद्युत चोरी भेल सूचना के आधार में आइ भिनसर 5 बजे अनिल झा के घर में पहुंचल छल। चेक जांच टोली झा के घर पहुंचला लगले हुनक कनिया 42 वर्षक सविता झा के मृत्यु भेल अछि। घर के दलान में सुति रहल सविता के टोली विद्युत चोरी चेक जांच कर आयल कहल लगले सविता डरा कऽ बिछौना से नीचा खसल छल। हुनका स्वास्थ्यकर्मी सब मृत घोषणा केने छल। एम्हर घटना भेल लगले स्थानीयवासी आक्रोश व्यक्त केलक अछि। प्रहरी सहितक टोली आक्रामक शैली में अयला से डरा कऽ सविता के मृत्यु भेल कहैत गाँववासी नाराबाजी केलक अछि। प्रहरी निरीक्षक गुरु तिमिलसिना कविता पहिनहि से हृदय रोगी रहल कहैत टोली से डरेबाक काज नहि कयल गेल दावी केलनि अछि। तहिना नेपाल विद्युत प्राधिकरण राजविराज केन्द्रक प्रमुख चंद्रनारायण शाह घटनाक विषय में अनुसंधान कऽ दोषी पर कार्रवाई करबाक शर्त में मृतक के परिवारजन सहमति केने जानकारी देलनि अछि। कर्मचारी समायोजन अध्यादेश 2075 के विरोध में आंदोलनरत स्थानीय तह के कर्मचारी सब आइ काठमांडू में रैली सहित प्रदर्शन केलक अछि। देशभरि के स्थानीय तह के कर्मचारी सब आइ काठमांडू में जम्मा भऽ कऽ सरकार जारी केने कर्मचारी समायोजन अध्यादेश सुधार के मांग करैत सरकार के दबाव देलक अछि। काठमांडू के महानगरपालिका काठमांडू के प्रदर्शनी मार्ग से शुरू भेल रैली काठमांडू महानगरपालिका के कार्यालय परिसर में पहुंचकर कोण सभा में परिणत भेल छल। कोण सभा के संबोधन करैत स्थानीय तह कर्मचारी संघ के अध्यक्ष हरिकुमार श्रेष्ठ निजामती कर्मचारी सबके सबसँ कम सेवा आ सुविधा देबाक उद्देश्य राखि कऽ आयल विधेयक विभेदकारी अध्यादेश विरुद्ध आंदोलन करऽ पड़ल बतौलनि। ओ ई विधेयक तत्काल नहि सुधारल गेला पर सरकार विरुद्ध कड़ा आंदोलन करऽ बाध्य हेबाक चेतावनी सेहो देलनि अछि। तपाईको समायोजनको सवालमा स्पष्ट हुनुपर्छ भन्ने हाम्रो मान्यता हो र हामीले भनिरहेका छौँ स्थानीय तहमा कार्यरत कर्मचारी र अन्य सेक्टरका कर्मचारीहरू स्थानीय आएर दुई किसिमले दुईटा पोलिसीले अगाडि बढ्न सक्ने भन्ने हाम्रो मान्यता हो। हामीलाई संघीय मामिला तथा सामान्य प्रशासन मन्त्रीले भन्नुभयो, उहाँलाई कुरा गरिरहँदाखेरि उहाँ के भन्नुहुन्छ, तपाईँ र निजामती कर्मचारी भनेको फरक हो। फरक हो भने किन श्रेणीबाट तहमा लिएर जानुभयो? हाम्रो प्रश्न यहाँ छ, श्रेणीमा गएको कर्मचारी श्रेणीमा पठाइदिनुहोस्, आपत्ति छैन, तर मैले भन्दै आएको छु भेडा बाख्रा जसरी नपठाउनुहोस्। आवश्यकता पर्यो सहसचिवको आवश्यकता पर्यो, भोलि बिहान अधिकृतको आवश्यकता पर्न सक्छ, लेखापालको आवश्यकता पर्न सक्छ वा पर्न सक्दैन। त्यो हिसाबले तपाईँले ओएनएम गर्नुहोस् र कर्मचारी खटन पटन गर्नुहोस्। कर्मचारी भेडा बाख्रा जसरी नलखेट्नुहोस्। मैले भनेको थिएँ हिजो हिजो एउटा मिडियामा भनेको थिएँ मैले, जसरी तपाईँले भेडा बाख्रा जसरी कर्मचारीहरू खटाउँदै हुनुहुन्छ नितान्त त्यो राज्यको लागि दुर्भाग्य हो। केन्द्रीय अध्यक्षज्यूले हामी बीच राख्नुहुनेछ। तर्खरमा हामी छौँ। स्थानीय तह के कर्मचारी सब स्थानीय तह में कार्यरत मजदूर करार में रहल कर्मचारी सबके प्रक्रिया पहुंचा कऽ थाय करऽ सेहो सरकार के दबाव दैत आबि रहल अछि। स्थानीय तह में करीब 20,000 से बेसी कर्मचारी सब रहल अछि। प्रतिनिधि सभाक सभामुख कृष्ण बहादुर महरा फागुन 20 गते धरि संविधान संग जुड़ल सब ऐन संशोधन विधेयक पास भऽ जेबाक विश्वास व्यक्त कयने अछि। संसदीय मामिला पत्रकार समूह के नवनिर्वाचित पदाधिकारी का सिंहदरबार स्थित कार्यकक्ष में बधाई तथा शुभकामना दैत सभामुख महरा संवैधानिक व्यवस्था अनुसार किछु नेपाल ऐन के संशोधन करब बनल सब विधेयक के सरकार शीत अधिवेशन में पेश करबाक विश्वास अपना लेने बतौलनि अछि। ऐन के संशोधन करब बनल 55 विधेयक आ 1 खारिज कऽ 56टा विधेयक सचिवालय में दर्ता भऽ चुकल कहितो संघीय संसदक ई अधिवेशन एजेंडा विहीन नहि हेबाक दावी समेत कयलनि अछि। काल्हि से शुरू होबयवला संघीय संसदक शीत अधिवेशन के पहिल दिन दलक नेता सब राष्ट्रीय सभा से प्राप्त विधेयक के टेबुल हेबाक आ कर्मचारी समायोजन अध्यादेश पेश हेबाक कार्यतालिका रहल कहितो एकरा बाद के बैसार में सचिवालय में दर्ता भेल विधेयक ऊपर के परामर्श प्रक्रिया अगाडि बढ़बाक जानकारी देलनि अछि। तर तल चाहिँ हामी मतदान गरेर भन्छौँ न मन्त्री चाहिँ उहाँको चाहिँ औपचारिक सुरुवात हुने भावनाले सबै पार्टीका नेताहरूले मुख्य नेताहरूले बोल्नुहुन्छ। उहाँले गएको अधिवेशनको समीक्षा प्लस अबको अधिवेशनमा कसरी प्रभावी ढङ्गले लाने भन्ने विषय आफ्नो विचार राख्नुहुन्छ। सरकारले पहिलो बैठकमा अध्यादेश जुन छ त्यो पेश गर्नुपर्छ, त्यो भोलि पेश हुन्छ। त्यस अलावा केही विधेयकहरू जुन आएका छन् तिनलाई राष्ट्रियबाट पास भएको छ भने त्यसको सन्देश टेबल हुन्छ। ती कार्यक्रम भावनाले भोलिको एजेन्डा कुनै त्यस्तो अभाव छैन। अरू एजेन्डा पनि चाहिँ संसदमा दर्ता भावनाले त्यो मेजोरिटीसम्म हेरेर हामी अगाडि बढाउँछौँ। मेरो विचारमा फेरि कतिपय 7वटा जति विधेयक त पहिले नै पुरानो छन्, त्यो समितिमा छन्। अहिले समितिले पनि छलफल गरेर टुङ्गायो भनेदेखि कतिपय विधेयक त्यहाँ नै आउँछन्। त्यस कारण प्रारम्भिक रूपमा तेस्रो अधिवेशनको प्रारम्भमा हामी योजना बिहेन हुँदैनौँ। केही नेपाल ऐन संशोधन गर्न भनेर झन्डै 55वटा ऐनलाई व्यवस्थित गर्ने ढङ्गले आइसकेका छ। बैसार में पूर्व सांसद सब पद्मरत्न तुलाधर, चक्र बास्तोला, मोतीदेवी चौधरी के शोक प्रस्ताव पेश केने अछि। सभामुख महरा एहि अधिवेशन में प्रस्तावक सभामुख महरा एहि अधिवेशन में सांसदक अपन प्रस्ताव सब मंत्री सब संगे के प्रश्नोत्तर लगायत के संसद के जीवंत बनेबाक कार्यक्रम के प्राथमिकता देने बतौलनि। अधिवेशन प्रारंभ के पहिल बैसार भेला से काल्हि बैसार के शुरू में सभामुख महरा राष्ट्रपति से अधिवेशन आह्वान समिति प्राप्त पत्र पढ़ि कऽ सुनाओत। सरकार के सिफारिश में राष्ट्रपति से संघीय संसद के अधिवेशन आह्वान करबाक संवैधानिक व्यवस्था अछि। राज्य के निर्देशक सिद्धांत नीति आ दायित्व के कार्यान्वयन अनुगमन तथा मूल्यांकन समिति अपन कार्यविधि के निष्कर्ष लगौलक अछि। आइ सिंहदरबार में बैसल समिति के बैसार संविधान के धारा 54 अनुसार काजक लेल कार्यविधि के निष्कर्ष लगौलक अछि। नेपालक संविधान 2072 के भाग 4 में राज्य के निर्देशक सिद्धांत नीति तथा दायित्व के व्यवस्था कयल गेल अछि। तहिना धारा 54 में राज्य के निर्देशक सिद्धांत नीति तथा दायित्व के प्रगतिशील कार्यान्वयन भेल नहि भेल अनुगमन आ मूल्यांकन करऽवला समिति संघीय संसद में रहबाक व्यवस्था कयल गेल अछि। निर्देशक सिद्धान्त नीति र दायित्वहरूका सम्बन्धमा हामीले छलफल गर्न सक्ने, त्यो सम्बन्धी अनुगमन गर्न सक्ने, मूल्याङ्कन गर्न सक्ने र त्यो प्रयोजनको लागि उपसमितिहरू गठन गर्न सक्ने कुरा कार्यविधिमा छ। त्यसको साथसाथै हामीले यस विषयमा छलफल गर्नको लागि सम्बन्धित सरोकारवालाहरू, विज्ञ, सरकार, राजनीतिक दल जोसुकैलाई पनि आमन्त्रण गरेर हामीले छलफल गर्न सक्ने कुरा समेत कार्यविधिमा समावेश गरेका छौँ। यी समिति दुनू सदन के सांसद सदस्य सब रहल संयुक्त समिति अछि। संस्कृति पर्यटन तथा नागरिक उड्डयन मंत्री रविन्द्र अधिकारी महालेखा परीक्षक संग परामर्श कऽ वाइड बॉडी विमान के रकम भुगतानी कयल गेल बतौलनि अछि। मंत्री अधिकारी अपना मंत्री भेला लगले महालेखा परीक्षक संगे परामर्श कऽ विमान के रकम भुगतानी कयल गेल स्पष्टीकरण देलक अछि। आ विमान खरीद के संबंध में अध्ययन कर गठित सार्वजनिक लेखा समिति अंतर्गत के उपसमिति के बैसार में समिति के सदस्य लोकनि विमान के अवस्था अध्ययन नहि कऽ किया भुगतानी देने प्रश्न केने छलनि। एकर जवाब में मंत्री अधिकारी महालेखा परीक्षक के कार्यालय संग आवश्यक परामर्श कऽ भुगतानी कयल गेल बतौलनि। सरकार दूटा वाइड बॉडी विमान के 25 अरब भुगतानी केलक अछि। मैले चाहिँ कुनै अथेन्टिक अरू अरूहरू मतलब हाम्रा आन्तरिक प्रक्रियाबाट भन्दा पनि मैले बोलाएर महालेखा परीक्षकज्यूलाई उहाँलाई सोधेँ। अब यदि गल्ती हुन्थ्यो भने मैले क्याबिनेटमा लगाएर पनि रोकाउन सक्थेँ। मैले दोस्रो किस्ता तेस्रो किस्ता मैले पठाएको पनि होइन, फेरि यदि कन्फ्युज नहोस्, तर रोक्न सकिन्थ्यो। रोक्दाखेरि यतापट्टिको अगाडि गइसकेको पैसाको सन्दर्भ पनि आउँथ्यो, हामी खरिद प्रक्रियाको सबै अगाडि बढिसकेका थियौँ। त्यस कारणले मैले निर्णय गरेर महालेखाको सल्लाह अनुसार पनि निर्णय गरेर त्यो रोक्ने ठाउँमा जाने। मन्त्री अधिकारी दुनू वाइड बडी विमान के अवस्था के विषय में नेपाल वायु सेवा निगम, नागरिक लगानी कोष आ कर्मचारी संचय कोष ठीक कहला के बाद आनल गेल बतौलनि अछि। बैसार में समितिक सदस्य सब सहमति अनुसार वाइड बडी विमान खरीद नहि कयल गेल कहैत आपत्ति जनौलक अछि। समितिक सदस्य एवं कांग्रेस सांसद राजेंद्र केसी सहमति अनुसार किया विमान खरीद नहि केने कहैत मंत्री अधिकारी के प्रश्न केने छलनि। समितिक दोसर सदस्य प्रेम आले सहमति सँ कम क्षमताक विमान खरीद कयल गेल कहैत विरोध जनौने छलनि। ओ सहमति अनुसार विमान खरीद कर नहि सकल, सार्वजनिक खरीद एन विपरीत विमान खरीद कयल गेल लगायत के दर्जन सँ बेसी प्रश्न सब सरकार समक्ष रखने छलनि। संघीय संसदक सार्वजनिक लेखा समिति ई वाइड बडी विमान खरीद में कम्ती में 6 अरब घोटाला भेल दावी करैत जांच कर कांग्रेस सांसद केसी नेतृत्वक उपसमिति गठन केलक अछि। नेपाल राष्ट्र बैंक पूंजी बजार आ बैंक सब में देखल गेल समस्या समाधान के प्रक्रिया अगाडि बढ़ेबाक बतौलक अछि। प्रतिनिधि सभा अंतर्गत के अर्थ समितिक आइ बैसल बैसार में नेपाल राष्ट्र बैंक के गवर्नर डाक्टर चिरंजीवी नेपाल पूंजी बजार आ बैंक सब में देखल गेल समस्या समाधानक लेल बनल कार्य दल सब आयल सब सुझाव सबके कार्यान्वयन तह में लजेबाक तैयारी भेल बतौलनि अछि। गवर्नर नेपाल केंद्रीय बैंक के प्रयास में बैंक सब ब्याज दर घटाबऽ भद्र सहमति केने सेहो धारणा रखलनि अछि। ओ वित्तीय संस्था के नैतिक दबाव दऽ कऽ ब्याज दर नियंत्रण में लेने बतौलनि अछि। समिति में गवर्नर नेपाल शेयर बजार संग संबंधित निर्देशक सब 1-2 दिन में जारी करबाक तैयारी केने समेत धारणा रखलनि अछि। 4.75% चाहिँ स्प्रेड आउने, त्यसपछि 2076 असारमा चाहिँ 4.5% ल्याउने निर्देशन हामीले दिने। गवर्नर नेपाल के अनुसार शेयर बजार संग संबंधित निर्देशन सब 1-2 दिन भित्रे जारी कयल जायत। अर्थमंत्री डाक्टर युवराज खतिवड़ा पूंजी बजार आ वित्तीय क्षेत्र में देखल गेल समस्या समाधानक लेल गठन केने कार्यदल बीतल बुध दिन प्रतिवेदन बुझौलक अछि। अपन न्यूज में फेर से किछु देर व्यावसायिक विश्राम, विश्रामक बाद इंडोनेशिया में सुनामी से मृतक के संख्या 373 पहुंचल, करीब 1400 गोटे घायल। आ भारत में भेल साउथ एशियन क्योकुशिन कान कराते प्रतियोगिता चैंपियन बन सफल नेपाली खिलाड़ी के प्रदेश नंबर 2 सरकार से सम्मान। पुनः स्वागत है अपन न्यूज में। अब ने बाकी समाचार। राष्ट्रिय प्रजातंत्र पार्टी हिंदू राष्ट्र पुनर्स्थापना के माग करैत फागुन दोसर सप्ताह से आंदोलन शुरू करऽ लागल अछि। राष्ट्रिय प्रजातंत्र पार्टी के अध्यक्ष कमल थापा गेलका फागुन 7 गते प्रजातंत्र दिवस के अवसर राखि कऽ हिंदू राष्ट्र पुनर्स्थापना के लेल देशभरि आंदोलन करबाक घोषणा केलनि अछि। ओ ई आंदोलन सरकार विरुद्ध नहि भऽ कऽ देश के राष्ट्रीय एकता आ पहचान के सुदृढ़ बनाबऽ के लेल रहल स्पष्ट केलनि अछि। काठमांडू में एक धार्मिक जमघट के संबोधन करैत अध्यक्ष थापा एहि आंदोलन में सहभागी होबऽ सनातन धर्म में विश्वास राखऽवला सब राजनीतिक दल तथा धार्मिक संघ संस्था सबके सेहो आह्वान केलनि अछि। जनसङ्घर्षको पूर्व अभ्यास वा तयारीको रूपमा लिएको छु। राप्रपाले फागुन 7 गतेबाट हिन्दू राष्ट्र पुनर्स्थापना लगायतका मागहरू राखी जनसङ्घर्ष वा आन्दोलन गर्ने निर्णय गरेको छ। यद्यपि यो आन्दोलन कुनै धर्मका विरुद्धमा होइन, कुनै राजनैतिक दलका विरुद्धमा पनि होइन, सरकारका विरुद्धमा पनि होइन। यो मूलतः नेपाललाई पुनः हिन्दू राष्ट्रका रूपमा पुनर्स्थापित गर्ने, हाम्रो राष्ट्रिय पहिचान, राष्ट्रिय एकतालाई बलियो बनाउने र हिन्दुत्वको राष्ट्रिय प्रजातंत्र पार्टी देशक राष्ट्रिय पहिचान के लेल हिन्दू राष्ट्र पुनर्स्थापना कयल जेबाक दावी करैत आयल अछि। अध्यक्ष थापा देश के स्वाभिमान, राष्ट्रिय पहिचान तथा राष्ट्रिय एकता के लेल सेहो हिन्दू राष्ट्र आ राज संस्था पुनर्स्थापना केनाइ के विकल्प नहि रहल दोहरौलक अछि। राष्ट्रिय पुनर्निर्माण प्राधिकरण 77% निजी आवास निर्माण भ चुकल जनौलक अछि। प्राधिकरण के प्रमुख कार्यकारी अधिकृत सुशील गेवाली आइ पत्रकार सम्मेलन क 77% निजी आवास पुनर्निर्माण काज सम्पन्न भ चुकल जानकारी करौलक अछि। जाहि अनुसार पुनर्निर्माणक लेल सम्झौता कयल गेल 7,42,135 में से 3,37,319 टा निजी आवास पुनर्निर्माण काज सम्पन्न भेल आ 2,33,343 टा घर निर्माणक चरण में रहल बताओल गेल अछि। 32% बाँकी निजी निवास चालू आर्थिक वर्ष भीतर निर्माण सम्पन्न क लेबाक प्राधिकरण के लक्ष्य अछि। पुनर्निर्माणक काज संतोषजनक ढंग से आगाँ बढ़ि रहल सेहो प्राधिकरण के प्रमुख कार्यकारी अधिकृत गेवाली दावी कयलनि अछि। पहिलो किस्ता प्राप्त गरेको अवस्था छ। त्यस्तै गरी सम्झौता भएका मध्ये 71% दोस्रो किस्ता, 45% तेस्रो किस्ता, त्यस्तै गरी 45% नै घरहरू सम्पन्न भएको अवस्था, निर्माणाधीन घरहरू पनि 32% रहेको छ भने यसरी प्राधिकरण सम्पदा सहितक सब पुनर्निर्माणक काज 2077 साल कार्तिक महीना भीतर सम्पन्न करबाक योजना सेहो सार्वजनिक केलक अछि। प्राधिकरण के प्रमुख कार्यकारी अधिकृत गेवाली 2077 साल पुस भीतर सब पुनर्निर्माणक काज सम्पन्न करबाक जिम्मेवारी अपना सबके रहल कहैत एहिसँ 2 महीना पहिने कार्तिक में पुनर्निर्माणक सब काज सम्पन्न करबाक योजना रहल बतौने छलनि। प्राधिकरण एखन धरि 80% शैक्षिक संस्था, 66% स्वास्थ्य संस्था, 95% सरकारी भवन पुनर्निर्माण कयल गेल जनौलक अछि। जनकपुरधाम में little school prince and princess Janakpur 2075 प्रतियोगिताक लेल आइ मेगा ऑडिशन सम्पन्न भेल अछि। जनक नंदिनी कला केंद्र के आयोजना में बाल बच्चा सभक व्यक्तित्व आ नेतृत्व क्षमता विकासक लेल ई प्रतियोगिता होबय लागल अछि। आइ भेल मेगा ऑडिशन में सहभागी भेल 44 में 40 गोटे ग्रांड फिनाले के लेल छनौट भेल अछि। ऑडिशन में 7 से 12 वर्ष धरि के छात्र छात्रा सहभागी भेल अछि। ग्रांड फिनाले पुस 14 गते हैत। फिनाले में उत्कृष्ट 5 बालक आ 5 बालिका छनौट कयल जायत। एहिमे से बालक दिस से 1 आ बालिका दिस से 1 1 क 2 गोटे के little school prince and princess Janakpur के उपाधि देल जायत। प्रतियोगिताक जज में मॉडल पुष्पा यादव, मॉडल आकाश गुप्ता, कलाकार युवराज केसरी, ब्यूटिशियन दीपिका उपाध्याय, ब्यूटिशियन कल्पना थापा तथा ब्यूटिशियन गीता पौडेल लगायतक अछि। जनकपुरधाम स्थित जनकपुर ट्रमा हॉस्पिटल में हाड जोर्नी सम्बन्धी निःशुल्क शिविर भ रहल अछि। शिविर में खटल हॉस्पिटल के संचालक सेहो रहल हाड जोर्नी तथा नशा रोग विशेषज्ञ सर्जन डाक्टर रामकेवल शाह हाड जोर्नी सम्बन्धी गंभीर समस्या भेल बीमार सभक संगे विपन्न दलित आ इलाज कर नहि सकल सबके प्राथमिकता में राखि कऽ शिविर कयल गेल धारणा रखने अछि। से मुख्य रूपसँ निःशुल्क शिविर छै हाड़ जोड़नी सम्बन्धी। एहि शिविरमे जे बिरामी सबके उपचार कठिन छै आ जे उपचार आर्थिक दृष्टिकोणसँ लोकसब नहि करा सकै है आ या कोनो प्राविधिक हिसाबसँ जे बहुत कठिन छै तकरा सबके हमसब विशेषज्ञ सबके बजा कऽ उपचार करबा रहल छी नम्बर एक। नम्बर दोसर बातके ई उपचारके साथ साथ काठमाण्डू, धरान, विराटनगरके डॉक्टर सबके ऑर्थोपेडिक हाड़ जोड़नी सम्बन्धी डॉक्टर सबके बजा कऽ हुनका सबके तालीम सेहो दिया रहल छी। ताहि दुआरे ई महत्वपूर्ण बात छै कि लोकके उपचार सेहो भऽ जाय आ एहिमे विशिष्ट किसिमके तालीम सेहो भऽ जाय। डाक्टर शाह शिविर में इलाजक संगे नया ऑर्थोपेडिक्स डॉक्टर सबके गंभीर समस्या सब आ ओकर इलाज के विषय में सेहो तालीम संग संगे द कऽ डॉक्टर सब में क्षमता अभिवृद्धि के काज सेहो संग संगे भऽ रहल बतौलनि। वर्ष में एक बेर होबयवला कार्यक्रम में इम्पैक्ट नेपाल आ एओ एलायंस के सेहो सहयोग रहल बताओल गेल अछि। जनकपुरधाम स्थित मोनास्टिक आवासीय माध्यमिक विद्यालय विभिन्न कार्यक्रम क 33वां वार्षिक उत्सव मनाबि रहल अछि। वार्षिक उत्सव के अवसर में विद्यालय आइ जनक चौक में रक्तदान कार्यक्रम के आयोजना केने छल। ओहि क्रम में 40 गोटे रक्तदान केलक अछि। वार्षिक उत्सव अंतर्गत पुष 11 आ 12 गते सरसफाई सम्बन्धी घर दुहार कार्यक्रम, 12 गते सांस्कृतिक कार्यक्रम, 14 गते वार्षिक उत्सव आ विज्ञान प्रदर्शनी सहित कार्यक्रम सब हेबाक विद्यालय जनौलक अछि। आब इंटरनेशनल न्यूज। इंडोनेशिया में शनि दिन गेल सुनामी में मृतक के संख्या 373 पहुंच गेल अछि। मृतक के संख्या बढ़बाक अनुमान कयल गेल अछि। प्रभावित इलाका में भग्नावशेष में दबायल लोक सबके एखनो खोजी काज जारी अछि। क्रोकाटोआ आ ज्वालामुखी के सक्रियता कायम रहला से तटीय इलाका में रहल स्थानीय वासी सबके इलाका तत्काल छोड़ निर्देशन देल गेल अछि। सरकार अनुसार सुनामी के बाद कम्ती में 1400 गोटे घायल भेल अछि। तहिना 128 गोटे एखनो हरा रहल अछि। देश के प्रकोप व्यवस्थापन एजेंसी के अनुसार सैकड़ों भवन में क्षति पहुंचल अछि। आब स्पोर्ट्स न्यूज। भारत में भेल दोसर साउथ एशियन क्योकुशिन कान कराते प्रतियोगिता चैंपियनशिप प्रतियोगिता में विजयी भेल नेपाली खिलाड़ी सबके प्रदेश नंबर 2 के सरकार सम्मान केलक अछि। भारतक वेस्ट बंगाल के रानीगंज में भेल दोसर साउथ एशियन क्योकुशिन कान कराते चैंपियनशिप प्रतियोगिता में नेपाल के राष्ट्रीय आ प्रदेश नंबर 2 के दुनू नेपाली टोली कुल 4टा स्वर्ण, 2टा रजत, 7 कांस्य आ 2टा में 4 स्थान जीत सफल भेल अछि। महिला खुला देश सुषमी श्रेष्ठ स्वर्ण पदक जित सफल भेल अछि। तेना पवित्रा चौधरी कांस्य आ निशा गेलन रजत पदक जित सफल भेल छलनि। तेना पुरुष 55 किलो तौल समूह में नेपाली टोली के विश्व लामा स्वर्ण, सोमबहादुर थापा कांस्य आ अरुण मोक्तान रजत पदक जित सफल भेल छलनि। तहिना जनकपुर धामक नेहाल अली 4 स्थान प्राप्त केने छलनि। स्वर्ण जीतल सर्लाही के लामा प्रदेश नंबर 2 के टीम से सहभागी भेल छलनि। 75 केजी से कम तौल धरि के पुरुष दिस निर्मल बहादुर केसी स्वर्ण, शक्ति शाह रजत पदक जीत सफल भेल छलनि। ट्रॉफी आ मेडल सहित जनकपुर धाम आयल विजेता खिलाड़ी सबके प्रदेश नंबर 2 के सरकारक सामाजिक विकास मंत्री नवल किशोर शाह, आंतरिक मामिला तथा कानून मंत्री ज्ञानेन्द्र कुमार यादव सम्मान केने छलनि। आकाशको तारा झर्दैन, नेपाल कहिले हार्दैन। आकाशको तारा झर्दैन, नेपाल कहिले हार्दैन। प्रतियोगिता में नेपाल, भारत, बांग्लादेश, अफगानिस्तान लगायत 4 देश के खिलाड़ी सबक सहभागिता छल। प्रतियोगिता में नेपालक जम्मा 61 खिलाड़ी सहभागी भेल छलनि, जाहिमे सँ प्रदेश नंबर 2 सँ मात्र 31 खिलाड़ी के सहभागिता छल। टीम के प्रशिक्षक में वैद्यनाथ यादव, सुभाष काफ, राशि देवकोटा, भानु सुसलिंग आ लक्ष्मेश्वर यादव सहभागी भेल छलनि। प्रतियोगिता डिसेम्बर 21 तारिक 27 तारिक धरि चलल छल। एम्हर भारत में भेल दोसर साउथ एशियन क्योकुशिन कान कराते चैंपियनशिप प्रतियोगिता में विजयी भेल नेपाली खिलाड़ी सबके सम्मान करैत प्रदेश नंबर 2 के सामाजिक विकास मंत्री नवल किशोर शाह खिलाड़ी सब देश के मात्र नहि भऽ कऽ आ प्रदेश के नाम सेहो रोशन केने पर खुशी व्यक्त केलनि अछि। मंत्री शाह खिलाड़ी सभक जीत से अपना सभक मनोबल बढ़ल कहैत और शीर्षक के बजट कटौती कहियो के हैत तैयो देश आ प्रदेश के मान सम्मान बढ़ावे वाला खेल आ खिलाड़ी के विकास में जोर देल जेबाक बतौलनि। भयो म यो खुशीले गदगद छु। तपाईहरुलाई जति पनि बढाइ गरे पनि, आशीर्वाद दिए पनि म त अरू के दिन सक्छु, तर आशीर्वाद त दिनै पर्छ। र वास्तवमा यो समयमा तपाईहरु एउटा जुन पदक जितेर यो 10-10 वटा गोल्ड मेडल ल्याएर जुन एउटा मलाई पनि एउटा उत्साह बढाउनु भएको छ, आफ्नो प्रदेशमा खेलको लागि, खेलाडीको लागि मलाई हिम्मत भएको छ र त्यो हिम्मतले गर्दा हामी तपाईहरुलाई आश्वस्त गर्न चाहन्छु, यो प्रदेश पनि खेल र खेलाडीको लागि सम्पूर्ण सुविधा दिनको लागि अरू बरु अरू चिजमा कटौती गरेर पनि खेललाई, खेलाडीलाई अगाडि बढाउँछ। तहिना आंतरिक मामिला तथा कानून मंत्री ज्ञानेन्द्र कुमार यादव नेपाल आ नेपाली जनता के खुशी बनाव खेलकूद क्षेत्र के विकास नहि कऽ कऽ नहि हैत बतौने छलनि। ओ अपना सेहो पूर्व खिलाड़ी भेलासँ खिलाड़ी सभक अभाव के नीक संग बुझलासँ ओहि सब के समाधान करबाक लेल हर संभव प्रयास करबाक बतौलनि। को लागि खेलकुदको अहम भूमिका छ र त्यो प्रत्यक्ष रूपमा होस् अप्रत्यक्ष रूपमा होस् त्यो हामीलाई फाइदा नै पुर्याइरहेको हुन्छ। हुन त जुन सेवा सुविधाहरू खेलाडीहरूलाई भेट्नुपर्ने हो त्यो अहिले पनि सरकारले हामीले उपलब्ध गराउन नसकेकोमा हामी दुखी छौँ र हामी अब चाहन्छौँ खेलाडी साथीहरू। कार्यक्रम में भारत में भेल दोसर साउथ एशियन क्योकुशिन कान कराते चैंपियनशिप प्रतियोगिता में विजयी भेल नेपाली तहिना प्रदेश नंबर 2 के दुनू टीम के खिलाड़ी सबके सम्मान कयल गेल छल। अंत में हेडलाइंस एक बेर फेर सँ। प्रधानमंत्री आ राजपा शीर्ष नेता सब बीच भेंटवार्ता, 7 दिन भीतर संविधान संशोधन प्रक्रिया अगाडि बढ़ेबाक प्रधानमंत्री के आश्वासन। सामाजिक विकृति के रूप में रहल दहेज प्रथा अंत कर सप्तरी में 10 दिनक अभियान शुरू, राजविराज में रैली निकालल गेल। अफ्रीकी देश में बेचा लागल 13 नेपाली लड़की के भारत से उद्धार कयल गेल, दोषी के कार्रवाई कर मांग। आइ क्रिसमस, क्रिश्चियन धर्मावलंबी सब विभिन्न कार्यक्रम का मनाओल गेल। आ भारत में भेल साउथ एशियन क्योकुशिन कराते प्रतियोगिता के चैंपियंस बन सफल नेपाली खिलाड़ी के प्रदेश नंबर 2 सरकार से सम्मान। अपन न्यूज एखन के लेल एतबा। पल पल खबर तेज नजर अपन टीवी देखैत रहब। नमस्कार।